टेंशनसँ हमरा कपार फूटल जाइए। जतऽ जाइ छै ततऽ गेले रहै छै। कोना छियै गाय घाट वाली? कोना छियै? कथी लए दस दूर तऽ अलगेसँ हल्ला करै छै? आँखिमे एखन तऽ बूढ़ भऽ गेल छै, नहि सुधरैए। बूढ़ तूढ़ तऽ नहि भेल छियै, ओहिठिनासँ हल्ला के लिए नहि देखलहुँ हँ, हल्ला करऽ पड़तै ने। जेना भागु भैंसुरके घर रहतै ने, यहाँ छुआ छूत मानैत आबैत रहै छै डेलिये। कहाँ मानलियै ओ चीज छुआ छूत, तऽ बैठबे करतियै हम। आ कतऽ गेल छलियै एते टाइम लगल अहाँके आबै लए? गेल रहियै ओहिठिना, कनि एगो साथी भेट गेल रहै ने, गप कऽ लगलियै। अच्छा। सुनू ने। कथी? हमरा 1000 टाका दिअ ने। 1000 टाका कथी करबै 1000 टाका? जाइ छियै बाजार, जेबै बाजार। बाजार? हँ। कथी लेबै बाजारमे? सब किछु घरमे छै। कहाँ है सब कुछो? कथी नहि? जाइ छियै, एकटा दोस्त आयल छै, घुमै लए जेबै कनि, किछो किछो नेनो आयब ने। आइ मोन होइ छै हमरा माछ मांस खाइके, की कहीं लाबऽ पड़तै। आ काल्हि जे 1000 टाका देलहुँ से? आरो तोरी के, आ काल्हि चाउर लाबू, तरकारी लाबू, तेल लाबू, नून लाबू, से की भेल? अच्छा, काल्हि ओ तऽ 1000 के सामान नहि छलै, 500 के सामान नहि छलै। हमरा लग पुर्जा छै ने, बिल छै कि नहि? एहिना अहाँ हमरा शंका करैत रहै छियै, बुझलियै ने? परसू खुमा जे देलहुँ से? परसू? हाँ। परसू एकटा कपड़ा आनने एलहुँ हम, कोनो गंजी लेलियै, गमछा लेलियै। कोन कपड़ा आनि देलियै हमरा? अहाँ नहि देखलियै? नहि। हैया ले, राखि देने छै ओहिठिना। हाँ, राखि देने छै। केहन ने बड़ा आब परसू चारि दिना देलहुँ से। आब तो ओते हिसाब हेतै लाल हमरा दालि हेतै। आब आब हम नहि जायब कहियो बाजार तिजार, आब वहीं जाउ, वहीं लऽ नहि जाउ ने तऽ आब 1000 रुपया कथी के लेबै? आइ जाय दिअ खाली हमरा। हे, आइए टा, काल्हिसँ नहि मांगब 8 टाका, हम जेबे नहि करबै काल्हिसँ, जे जोड़ऽ पड़तै अहाँ जोड़ब। घरमे 500 टाकाके कमाइ कमा कऽ लाबै छियै दिनमे, 1000 टाका लए जाइ छियै, कतऽसँ एतै? कैबीमे छै खर्चा, अथी कमाइ अखनी आ खर्चा रुपैआ करै छियै, कतऽसँ एतै? घरमे पूर्ति कतऽसँ हेतै? की करबै तऽ कहियो काल भए जाइ छै ने कहियो खर्चा। काल यहाँ सब दिना हजार हजार रुपया लाबै छियै, आ घरमे तरकारी तीमन हमही कीन के लाबै छियै, अहाँ लाबै छियै? हटिया हम गेल झूठे बैठ, हटिया गेल रहियै हम, कहाँ गेल हटिया रहियै? गेल तऽ कोन नीक तरकारी कीन के लाबलियै? सरलाहा पसलाहा बैगन उठा के लाबि लेलियै। सरला आरो तोरी के सरलाहा ने, ओहि खायमे विटामिन रहै छै, नमहर नमहर जे रहै छै बीचमे, ओ विटामिन छियै। अहीँके फ्राइ करि कऽ दए दाम। ओहिमे अहूँ खेबै ने? नहि छै हमरा खाइ। ल हे, 1000 टका। अहाँ बड़ी सुन्दर छियै, एते बढ़िआँ छियै अहाँ ने जे की कहब। अहीं छियै ने हमर घर दुआर चलै छै, हमर घर दुआर चलतियै। आओर कोइ चला दैए? अहीं चढ़ के चलेतै। तऽ दोसर गोरे के नाम किया लै छियै? दोसर के नाम लेबै, अहीं छियै ने हमर घर। नहि, बाहर मे यऽ कोइ आओर? बाहर मे कोइ, बाहर मे के छै? लो 1000 टका है, लो लो। आ तरकारियो ने नहि आब। कथी कथी ले? परोड़ ने नहि आब। कते परोड़ ले? 1 किलो? हाँ। रो तोरी, जे दुइयो गोरे खाय वाला। दुइये एक पुआ लए लेबै। तरुआ करबै, ओकरे भुजिया करबै, ओकरे तरकारी करबै। चलू आधा किलो लए लेबै, हेतै ने? आधा किलो कथी ले? पैसा कथी करबै? 1000 टका कनिया होइ छै? सब आ कम महग छै परोड़। कते 200 महग रुपए छै? किलो दै छै। 200 रुपए ही टाका। अहाँ तरकारी के खेती करै छी, अहाँके पता यऽ? 40 टके परोड़ छै किलो। कतऽ है? कतऽ? देखियौ। बाजारमे। आ कथी कहै छै, 1 किलो खीरा लऽ लैके। आओर की ले? आओर साग लऽ लैके। कथी के साग ले? जे साग नीक भेटतै से लऽ लेब। लिअ, 1000 टका दै छी, बुझलियै ने? हँ, लो। लऽ के एबै तरकारी की ने? लए के अबै की, आ झोरामे नहि देबै, गहीम पानि लेबै, लो गमछेमे पानि लेबै। यहाँ के दैतो हमरा नहि अथी मन होइए जे दू, हम अपने बोलू बाजार चलि जाउ। आब काल्हिसँ अहाँ जब हमरा जाय दिअ ने, काल्हिसँ हम नहि मांगब टका टका अहाँसँ। जे अहाँ टका मांगब, बुझलियै ने, ओकर सार पूरे करा। टका टका काल्हिसँ नहि मांगब अहाँसँ हम। आइए नहि लिउ ने। आइ दए दिअ ने, कामो छै ने आ कनि बाजारो। आइ कथीके जरूरी यऽ? कनि माछ माछ खाइके मन होइ छै। तरकारी हेबे करै छै तऽ तरकारियो लेबै। कहियो काल मौसम माछ खेबै तब ने हेतै। नहि खाइ छै तब तऽ अहाँके हड्डी जागि गेल यऽ। लो, कहबै खो तऽ खेतै नहिए, एते खेतै मुर्गी नहि तऽ बस भए गेलै। जाउ। हे, जाइ छी। हँ, जाउ। बाप रे, तऽ 1000 टका भेटलै, आइ तऽ भरि मन दारू पीबै। कहलकै सवेरे आब, सवेरे अयबै, कोनो देखै जेतै हमरा ओ। चल ने तू बजार, खसुआ कने चल। तोहर सब दिनके जे ई नाटक छौ ने, तोरा सब दिनके ई हजार हजार रुपया जे लै छी आ उड़बै जे छी ने भट्ठीमे जाके गमै छी कथी हमहीँ टा बुझै छियै? तोहर तिरिया चली तोहर सब बुझै छियौ। तू चलबी डाँढ़े डाँढ़े तऽ हम चलबै पाते पाते। आइ तोरे पछोर केने आबि रहल छियौ हमे। चल तू ओहि भट्ठिएमे तोरा एहन दशा करबौ जे तोरा बाप बियाह देखा देबौ फौती वाला कहींके। नहि तऽ चल तू। दोस्त यौ। हाँ। नमस्कार नमस्कार। छै ने रेडी तैयारी केने सब छियै ने? व्यवस्था छै हो, हमरो के सामान रेडी छै कि नहि? आर को बैठू ने, सब रेडी छै। सब तैयार छै ने? हाँ। लिअ चलू दोस्त, चलू चलू चलू। लिअ। आ जे छै हाँ। आराम से 1000 टका अहाँके दोस्तनी सब मांगि नहि तऽ आइ तऽ भरपूर खर्चा लाबने छियै। भरपूरे खर्चे छै ये। हाँ, इहो सब लाबने छियै। जम्मे अपने सब खातिर छै, बुझलियै ने? अच्छा, दुनू लिअ। दोस्त पीबै है ले ने। मौज मारबै। पैक लगेलियै कहाँ? हाँ पैक लिअ ने, बनू ने। आ एके गोरा लगबै छै पैक। पटियाले पैक दियौ ने। हाँ, कस कस दियौ, आराम से खाउ पीउ, टेंशन नहि करे के छै। नहि कोनो धरफड़ छै, आब के एतै? लिअ। बट कहेन दारू कंपनी वाला छियै, कोनो खुला छियै, गोल्डन ओके पियाबै छियै। छै ने? नहि तऽ दोस्ती कहाँ गप सप देलियै बुझाइ छै। ओतेक नीक है तऽ माने नहि बुझाइया। कतबो खिसियाल रहै छै ने, बुझलियै ने? दू बेर के नीक से गप केलहुँ ने, पट दए देलहुँ। नहि दोस्तनी के मानऽ पड़तै। ठीक है, चलबै हमहूँ साथे। हाँ। दोस्तनियों के भेंट केला बहुते दिन भए गेलै। बहुत दिन जाके भेंट कए आब ने। तऽ हमहूँ चलि जायब दिन। हे? जायब। की कनी जा। नहि नहि, पान खा लेबै, बाबू थोड़ी देतै। इलायचियो खा लेबै हाँ, ने। इलायची छै। दारू के धनिया इलायची खा लेबै ने। हाँ। नहि महकतै। बड काड़ा यऽ यौ। दियौ। गेल छै खतम। सुनू तऽ, हमर येलो छै। हाँ हाँ, आदमी या लिअ। येल छै? हाँ, येल। भीतरमे छै? हाँ, भीतरे में खाइ पियै। दियौ ने आउ। कने देखाइ दे रहल यऽ। आर तू दोस्त नहि छलै? अहाँ कतऽ एलियै दोकान पर से कहू तऽ। अहाँके लाज शरम यऽ करत ना कोनो गप्परमे यऽ कि नहि यऽ? की भेल अहाँके, कहि खिसियाइ छी? दारू के भट्ठी में बैठल छै, हमरा पूछै छै की भेल? आँ, बेशर्मा के सबे हदे पार कर देलक ई सब उठा के। आब चुपू ने, दोस्त भेट गेलै, कहलकै चलू के एक पैक भए तऽ की करबै से कहू तऽ। दोस्त छै तऽ की भऽ गेलै? हमहूँ नहि रहियै दोस्त तऽ गाँवमे। तेहने काम करै छै ने। आ दोस्तो बहुत दिन से रहे दिल्ली में, एलै ने। कहलियै कहलकै चलू चलू दोस्त बहुत ना पियै भए छियै। जेतै। भए जेतै कनिए जन। नीक लगैया ने? आब की करबै, आब दोस्त छै, दोस्त वाला बात छै, कहू तऽ सब केना दिन करबै? हमरा सबके नहि ने पियै छियै, छोड़ू सब ने। दिन नहि पियै ओतेक छियै। डाँटबै दोस्त के सब। बोझे फंसा देबो तोरा हमे, बुझली के ने? बोजर खसुआ कहीं के जौन काटा सरधुआ नहीं तऽ। बड खिसिया है आब दोस्त यौ। दोसो के संग हमरा बेत करै छियै अहाँ? दोस्त। हँ? हटाउ ना। बहुते पैसा लगल सब छै। दिना देखै छियै हजार हजार रुपया के घर में से दै छै। कथी कमाबै लए कमेबे ने करै छै, बदर खसल छै, देह में घुनाठी पकड़ने छै। कमाबै लए कमाबै छै, एक पैसा आबै छै तऽ भट्ठी में बैठ रहै छै। हे सुन लिअ, अहाँ बड़ फरोड़ ए, बजै छियै। अहाँ जे एक बार देखलियै तऽ हमनी तऽ छोड़ब नहि। आ यहाँके दोस लाज शरम नहि है, यहाँके दोस्त मानै छै, हमर घर बर्बाद नहि करै नहि, छियै। बर्बाद नहि करै छियै। बहुत दिन के बाद एलियै, दोस्त कहलकै बहुत हँ दिन के कनिया बाद? बहुत नीक छै। दोस्त यौ, हमरा मारै छी यौ। नहि नहि, मारब मारियौ तऽ नहि। कथी करब? नहि नहि, मारियौ हे नहि। सुन लिअ। हाँ, अहूँ कथी सुन सुनि लिअ, लेबै? लेकिन कथी? अपनी दोस्त सब चलू ने, दोस्त जाउ सब ने छै। तऽ, लिअ हे हे जाउ। दोकान में बना नहि करियौ है। जाउ। दोस्ती दोकान में बना नहि यहाँ करियौ, दोस्त बहुते देखो लोग हम छै। भी हमरा आर के दुनू प्राणी के बीच में यहाँ नहीं है, बुझलियै? यहाँ के दोस्त मान छै, अहाँ दोसे जकाँ रहू, नहि, बुझलियै सही ने? बात छै ने, कोनो हे? सब दिन हमरा सबके नहि यहाँ सही एक टका खर्चा करै छी अपन जेब से। हम कमबै लए बाहर नहि ने जाइ नहि छियै। नहि, तऽ हमर घर वाला कहबै कथी ले ओतऽ से कंगाल बनेने जाइ छियै? नहि नहि, दोस्त भेटलै तऽ कहलियै चलू दोस्त, दोसे कहलकै चलू भए जब जेतै। कमा के खाइयो ने पियै ने। हे सुन लिअ, हमरा तहिना बेच केलियै ने दोस्त लगमे, हाँ। तहिना बुझलियौ अहाँ। कथी करबै? ले ने। कथी करबै? घर चलू, अहाँके देखाबै छी। कमा के घर दिअ ने, घुमा के घर दिअ, चलू। हमर हाथ छोड़ि दियौ। बुझलियै ने? नहि नहि दोस्त कहल के कन्या हमर बहुत नीक छै, देखियौ चलू ने। दोस्त के बेइज्जती करै छै भट्ठी। हमर कनिया बड़ नीक छै तऽ बड़ नीक नहि छै, कनि खराब छै। अहाँके घरवाली नहि यऽ, खाय पियै छलियै, कनि खाय हमरा पियै नहि चाही छलियै। एहन घरवला के दोस्ती आ खोस्ती नहि चाही। आइ दिन से हमरा घर मे अहाँ जे कहतियै से हेतियै। निकलू यहाँ। आ कोन से लागै यहाँ छी? निकलू। चलू ने घर में। निकलू एतऽ आइ से। तऽ घर में आके बतायब हम, ई चलू ने ई अहाँ। धमकी नहि दैका, थमास चलू। नहि दैका हमरा। आइ यहाँ घर में बतायब हम। अकरा साइड में अहाँके तरकारी दै लए पैसा याद न छलू ने? तरकारी छै, पैसा छेबे करै छै कि नहि? पैसा छेबे करल छै। हँ। ए यहाँ रहब भट्ठी खोलि के बैठल छै, एकरा शरम न होइया करत ना? अहाँ हमर घरवला के सन केने छै से बिना पिए लिया आबि यहाँ। ए, अहाँ अपना घर वाला के सब अहाँ अपना घर वाला के समझेबै, हमरा कथी समझाबै? हम अपन घरवला के समझाबै तऽ कथी करै छियै? हम नेपाल सरकार के दोकान टैक्स में दियै आबै छियै। तऽ कथी लेल घुरा दै छियै? कथी हम घुरा? हमर धंधा कथी छियै। लेल नहि घुरे दै करै छै? कमाबै लए भिरपुर बैठल बैठल एकदम से एकदम दोसर घर के कंगाल के जाउ ने, अहाँ अपना घर वाला के भरि पाँच के पकड़ने रहब। भरि पाँच के पकड़ने बोल कते बोल बोलै छै बोल सन के। बोल सन बोल सन करै छै। जाउ ने अपना घर वाला के समझाब। घरवला के समझो, घरवला के टाटी छूटल फूटल छै, दुआरि छूटल छै, मोरबो नहि करै छै सारा दुआरि। हाँ जाउ, ओतऽ दोसर कस्टमर हेतै, जाउ अपना घर वाला के समझाब। आ बेल बोलो साथी लंग लंग नहि करू। हम लैंग लैंग नहि करै छियै। हे बेसी मुँह झाड़ि के हमरा पर बजू नहि, बुझलियै ने? तखन तऽ पुलिसियन के अहूँके बान्हि करबाबै लए बोले दारू बेचै छियै से। पुलिस के लाबै? हाँ, पकड़ि बलंग छोड़ि देब। पुलिस ने जाउ बाप के कब जाउ। लोक घर के जे कंगाल बनेने जाइ कोन छै। पुलिस आबै जाउ, जतऽ देखै छियै कोन पुलिस आबै छै। नेपाल सरकार के टैक्स तीरै छी, बुझलियै ने? टैक्स तीरै छै, बड़ टैक्स तीरै वाला। टैक्स तीरै, टैक्स घर में एक टका छेबे नहि फेर करै। बेसी बजू नहि, जाउ अहाँ, जाउ निकलो जाउ, नहि तऽ धक्का मारि के निकालि देब। जाउ, दोसर कस्टमर एतै। दोसर कस्टमर एतै, छोड़ि देलू आइ, बुझलियै ने? आइ के बाद से जे अहाँके दोकान में हमर घरवला रहतै ने तब अहाँके देखा हाँ जाउ, अपना घरवला के भरि बुझलियै पाँच ने? पकड़ने रहब। यार सुबह सुबह दोकान खोलली, कोन आदमी सब आगल पागल सब चलि एलै। ओहो दू आदमी खाइ छलै, ओहो लाख पैसा लए कऽ चलि गेलै। यार कते टका बोल? 560 प्लस 350 कते भेल? 560 प्लस 350, 910 टका। आर 910 टका ओहो लए कऽ भागि गेलै। या आबै छै, एकरा तऽ चिन्है छियै। 910 टका से एकरा बापसँ लेबै काल्हि खुमा। आबै छै, 910 टका से एकरा भेलै, 910 टका से एकरा लिअ पड़तै।